की कहियो कनिया, एहि टोलामे तऽ हमहूँ नये अयलियै, लेकिन एकटा बात है, तू जे हमरा घरे अयला हा, हमरा बड्ड खुशी भेल। हम बड़ आदमिया छियै, गदैया गदैया आदमी जोरे जाले हँसली नहि, बजली नहि, अपन मनके बात नहि कहली, ताले तऽ हमरा पेटमे अने नहि पचत। हमरो से है दीदी, मालूम हवा ई टोला में हम सबसे बाजी भूखी छियै। बड़ नीक, बड़ नीक। आ ओही लागी अहूँ अयली नया ना? हाँ। तऽ अहूँ से बाज लै छियै। हाँ, आब हमरा बुझाइयो जे हमर समय नीकसँ कटत। हाँ, हमहूँ ओहने छियै। आब घरे के सब काम धंधा कऽ लेब, अहाँ जोरे बैठ के बतियाब। हमरा तऽ कोनो काम नहि करऽ पड़ी, हम तऽ काम वाली रखने छी। नहि, हमर घरवला हमरा एकोटा काम नहि करऽ दै है, तऽ हमरा लग तऽ समये समय। जखनी तोरा मन हो तो आबि जइया, एहने बैठ कऽ दुनू गोरा चाह पियब आ गप सप का करब। होतै दीदी। तमुल वाली। हाँ। कनी आओ तो भीतर। अबै छी कनिया, तू अखन जा, अले देखी छौ अखन का देखी कथी सब लेते। ठीक है। हाँ। आइए, हाथ छोड़ दिमाग नहीं है। कि दिया कथी कैलिए हम? ई गांव न है, बाजार है। जकरा तकरा घर में नहीं बैठाबक चाही, ककरो में भरोसा जल्दी नहीं करक चाही, बुझली बात? आदमी सब अभी ठीक न है, आ ई बात बुझ के राखू। हे, बड़ नीक हियो कनिया, अलै एते नीक से हंसै बजै छलै। अहाँ नहि रहै छी भरि दिन तऽ हमरो एक आदमी चाही कि नहि चाही बाजला? अहाँ बात नहीं बुझै छियै, गाँव घर है बाजार है, हैं? एहिठाम बाजार में ककरो में कोई भरोसा नहीं करै छै जल्दी। बात अहाँ बुझलियै? सबके ओहने रहैया बा। जाउ बैसू, हम पानी आ चाह लऽ कऽ अबै छी। एक दिन बीतत तब बुझबै अहाँ। एक महीना भाड़ा नहि लेला भेल होइए, जकरे तकरे पर संके करऽ लगतौ। जतऽ जो भाड़ा लऽ के रह ततऽ एकरा आदमी काटऽ छुटी छी, हम नहि छी ओहन। एको गो चीज जे कनि सम्हारि कऽ धऽ दितै। एकरा कथी करू नहि करू थाहे नहि लगे। अखनी कहली चाय लऽ के आबै एकरा, तभी से चाय बनबिते है, चायमे बुझाइ ढुकि जाइ है कि। लू। लू कथी, तोरा 4 घंटा चाय बनबऽ में लगे हो। तो कथी, चाय बनावे में टाइम नहीं लगी है? हाँ, लगे है कि भोज तोरा कलो बड़का करो। अच्छा, तो उ बात सब छोड़ो। तऽ कहाँ पकड़ि कऽ हम धोने छियै से बात न है, कनि जाइके छलै दीदी घरे। तो हम कहाँ अहाँके रोकले छियै? रोकले नहि छियै, पहिले छलियै लगेमे तऽ जाकऽ भेँट घाट कऽ लै छलियै, आब अखन तऽ नया घर है लेने, केना रहै नहि रहै है, आ जीजा तऽ चलि जाइ काम करऽ, दीदी घरे अकेले रहै है। अकेले दीदी बोर हो जाइत होते, जाइयो ने भेंट करे अहाँ तऽ। हाँ, तऽ तखन से कथी ओकरा आबऽके बात हम कहै छियै कि जाहीके बात कहै छियै? अच्छा, ओ परुकिया सुन तऽ बनि जेतौ ने? हाँ। तऽ ठीके है, कोनो बात नहि। कनि ओ जे कपड़ा छलै एगो ने, ललका वाला साड़ी नहि रह, सेहो दऽ दिअ। अच्छा ठीक है, धऽ देबी ओहो। अच्छा, अभी लैपटॉप के तो तोरा कोनो काम नहीं हो ने? ना, कोनो काम नहीं आबे के। तो दऽ दियौ दीदी के। हाँ, दे दी ने दीदी के, देखती दीदी फिल्म उलिम चला के। हाँ, ले इहो दऽ देबी, ले जो अथी जल्दी तैयारी कर। लाउ ने, हम सब पैक कऽ के रख दै छी। बेचिए लोहा टीना प्लास्टिक कॉपी किताब, लाइट बैटरी मोटर पंखा प्याज, बदलिए लोहा टीना प्लास्टिक कॉपी किताब। छौरी के एको रत्ती काम धंधा करऽ में मन नहीं लगै छै। देखै छी, बाप रे बाप, ऊपरे ऊपरे साफ सुथरा कऽ लेतौ, बहारि लेतौ आ चलि जेतौ। फुलकुमारी गे, फुलकुमारी। हाँ दीदी। एमहर आ। आबै छी। आइ गे। कथी कहै छी? तोरा काम धंधा में मन नहीं लगे हौ? नहीं नहीं, केहन काम करै छै देखी तऽ, केनका एहि सबके नीक से झाड़ि देबही, एना कऽ कऽ सब दिना झाड़ि बहारि कऽ धरबे। देखी तऽ बालू सब एहि सबमे आँय, हवा झाड़ि बिहाड़ि में देबै। गर्दा पड़े ही ने। झाड़ि देले छली दीदी, आब लागि जाइ तऽ हम कथी करियै? तू नीक से नहीं काम करै छै से हम कहि दै छियौ। नहीं कोनो दिक्कत हो तऽ कह हौ। नहीं, कोन दिक्कत रहतै? तऽ नहि तऽ जो नीक से काम करे। बर्तन कनिका उज्जर से मैजी है, बर्तनो नहीं तो नीक से मैजी छै, ओने रहै छी लगले लस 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 लस। ओते आगा दिन से नहीं करे पड़त। कामो वाली सब आइ काल्हि काम चोर भऽ गेल, काम करऽ में मन नहीं लगै। दीदी। गे दैया भाइ छै। हाँ, गोर लगै छै। खुश रह, खुश रह, खुश रह, आ बैस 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 बैस। कते काम धाम तो रहै छै करैत। रे बौआ, कहाँ कथू कर दियौ, तोहर जीजा तऽ नौकर लगा देने हूँ। आ चलू, फुलकुमारी, गे फुलकुमारी। हाँ दीदी। 2 कप चाह बनो आ पानि सेहो लबिहे। होतै। कथी हो भाई रे? एहिमे? हाँ। एहिमे तोरा लागि लाबि देलो लैपटॉप। गे दैया गे दैया, हमर भाई हमरा ला लैपटॉप लेलकै या। हाँ। रे भाई रे, बड नीक काम कैले रे। हम कहै छलियै दीदी अकेले होते घर में बोरिंग लगैत होते ने। की कहियो भाई हे, तोहर बहिनो बड खौराबा हो। जा नहीं देखै छी कतऽ गेल? डिप्टी पर गेली, उ घरे रहै छै। भरि दिन अकेले बैसल बैसल मन कहै छै जाइए। आ केकरो से टोल पड़ोस में हँसि ले बाजि ले तऽ हमरा कथी समय बेरा नहीं निमन है, केकरो से नहीं बाज, केकरो घर में नहीं ढुकऽ दे, एहनो कहूँ भेलै भाई रे। हे दीदी, आ सरलाही वाली में साड़ी देलको। रे भाई रे, my नहियो हौ तऽ हमर भौजाइ हमरा कोनो चीजके कमी नहीं होइ दी, बड्ड मानी हो रे। हे एहन भाई एहन भौजाइ भगवान सबके दे, नहीं तऽ बाप मतार मरि जतो नहिरा छुटि जतो। दीदी लो ना। दही हमरा भाई के दही पहिने ले भाई, चाह ले। कथी भेलो? नहीं पानि पी लेलियै पहिले, ओना गैस बनि जाइ ने, पहिले पानि पी लेलियै तब चाय पी छी। हे आइ रह बुझले, हम बहिनोई के फोन कऽ दै छी माछ लऽ के अतौ। नहीं नहीं, हमरा बहुते काम, हमरा घरे जाय पड़तौ। रे केना करैत रहै छै, अबै छै भागि जाइ छै। आइ रह। अच्छा होते कोनो बात नहीं, दूसरे दिन खा लेबौ, आइ जाय दे हमरा। तऽ ठीक है, नहीं रहबे तऽ सरलाही वाली जे हमरा ला पठेलको तऽ हमरो किछु फर्ज बनी, जेठ छियै ने, बैस हम लऽ कऽ अबै छी। एक कबाड़ी वाला गाड़ी आया घर से कबाड़ा निकाल, कबाड़ी वाला आया घर से कबाड़ा निकाल, ए लोहा टीन प्लास्टिक बेचे वाला। रमूल वाली। हाँ। तो हम ऑफिस जाइ छी तऽ। होते जा। एगो बात याद रखू, केकरो भीतर में नहीं बैठाओ। होते। जब महीनो न लागल है केकरो पर विश्वास नहीं कयल जा सकैया, बुझलियै? जमाना खराब है। अहाँ चलि जाइ छी काम करऽ, भरि दिन अकेले नीक लगै है? नीक नहीं लगे तऽ भाई लैपटॉप पठा देने है ने, ओहिमे फिल्म देखू, वीडियो देखू, टाइम पास करू, आ केकरो बजा कऽ धऽ लेबै। होते। हम जल्दी आयब, गेट लगा लिअ। होते जा। बजर खसुआ नहीं तर दिने में चोरी डकैती होइ छै, घर लगा लू, गेनहारी कनिया बनि जाउ, जे पागल जानी भऽ गेली आइ काल्हि गए, केना दन करी हे। ए घर में किनको लोहा टीना प्लास्टिक कबाड़ा के सामान हवे त लाओ, कबाड़ा वाला गाड़ी आ गेल है। सरलाही वाली चल अइली। हाँ हे गेल छलियै दीदी जीजा सब सब बड़ी बढ़िया जकाँ रहै है, निमन से रहे है ना। हाँ, आ उ लैपटॉप आ साड़ी जे देलियै ने तऽ कथी कहै छलियै दीदी? कथी? से बोलू ई साड़ी तू केला लऽ कऽ चलि एलै गे? उ बोलू सरलाहिए वाली पर बड निमन लगै छलै। हम कहलियै उहे देलको के, तऽ उहो दीदी जे है ने, हाँ, उ अपन वाला साड़ी निमन वाला दऽ देलकै। दीदी वो अपन साड़ी देलकै। हाँ। ओ वाली देखी छी। ए लोहा टीना प्लास्टिक कॉपी किताब बेचे वाला, ए लोहा टीना प्लास्टिक कॉपी किताब बेचे वाला, ए लोहा टीना प्लास्टिक कॉपी किताब बेचे वाला। हाँ लोहा वाला एन्हर आब, कॉपियो सब लै छ? सबे कुछ। हमरा घर में बहुते रद्दी सामान है, लेबहो? तऽ हमर कामे कथी है, लाउ ना। अच्छा रुक, हम लऽ कऽ अबै छियौ। आ सुनू ना, कनि पानि पिया देती। अच्छा बैस। हो तू घर में चलि अयला? बहरा रौदा लगै छलै बहुते, तै लागे घरे आ गेली। पानी तऽ लाबिए देली, कने भूख सेहो लागल बुझाइ, खाना होतै? सुन, चलो पानि लऽ कऽ बरंडा पर बैसो, हम तोरा लागि खाय लागी लऽ कऽ अबै छियौ। ला ला बरंडा पर जा जा। जा ई मर्दबा खाय ला मंगल के कतऽ चलि गेलै? केहन भऽ जाइ छै आदमी सब तऽ झूठे के हरानी कऽ देलक। बा हाँ हाँ, हर मम्मी कबाड़ा बेचती बजबी हबो ना। दोसर दिन, दोसर दिन। हाँ हबो ना, केना भोगी के। लैपटॉप के लऽ गेली घर में से। दीदी कथी खोजै छियै? आइ गे, हमरा घर में से लैपटॉप गायब हबे, तू ही आबै छी हमरा घरे काम कर, घर में के सामान दोसर कोई के लऽ जतै? तोरे बुझल रहै छौ हमर कोन सामान कतऽ धैल है। देख ले फूल कुमारी, सही सही बात बाज, नहीं तऽ बड़ी मारि मारबौ आ पुलिस के पकड़बू से हट ले। केहन बात कहै छी दीदी, आइ तक अहाँके घर में से एगो खर न लेलियै, अहाँ लैपटॉप चलाबै के बात करै छी। तऽ खर न लेलियै, काम वाली सब चोर होइ छै, कोन ठीक तू लऽ गेल होबे महंगा सामान देख कऽ? आँय दीदी, गरीब छी भले, लेकिन हमसब केकरो चोरी नहि करै छी। तू कहि देबे तोहर बात हम पतिया जबो? आँय, तू नहीं लेला तऽ लेलकै के? हमरा घरे तोही टा आबै छै, हमर घर वाला मना कऽ देलक तऽ हम केकरो नहि आबऽ दै छी अपना घर में, तऽ हमर सामान के लऽ जायत? लागै हमर सामान ला, नहीं तऽ मार देबो तोरा। हमर सामान कहाँ है? ई झंझट खत्म कऽ लै छी इम्हरे, तऽ पकड़ायब तऽ मारि खायब। ई निमन आदमी बुझाइया। हो, ई लेबा। ई कतऽसँ लेलियै यौ? ए, हमर सार आनि कऽ देलकै हमरा। ई लैपटॉप? हाँ। कबाड़ा वाला लैपटॉप? कैला, कबाड़ा वाला के स्टैंडर्ड नहीं होई है? ठीक है। एकदम बढ़िया है, लेबा। आइ हो? हाँ। कतऽसँ लेलह ई लैपटॉप? ए, हमर सार देलकै जे कबाड़ा काल में पर हिसाब किताब करब। अरे सार, ई देलको तोरा सार? हाँ, हमर सार 100 देलकै। सार के निकालि देबो हम। कैला? हमर घर के लैपटॉप है, चोरी केली की? ई तोहर घर के हो? ए चल, आइ ओ, पुलिस थाना में। उजर का वाला घर तोहर हो? ए। ओ, उजर का वाला घर तोहर? घर भर ना, ना, भागो। भला आदमी के काम हो तो हमार सामान वापस कऽ दे, नहीं तो अभी केन के पिटलियो नहे न थुइर देबो हम। दीदी, गोर लागी कहै छी, हम नहीं चोरैलियै। ए, हमर घर के सामान बहरिया चोर चोरा लेलकै? आँय? कथी भऽ रहल छै अहाँके नाटक? ये कथी कऽ रहल छी ओकरा? की कहू, लैपटॉप हरा गेल घर में से। आ ई कथी है? हम कहलिए ये चोरैने होते। इहे चोरेने छै? अहाँके दिमाग है? हैं? आइया। साफ बता छी अहाँ की। के लेने छलैया? के आयल छलै घर में? ककरा आवाज देने छलियै अहाँ भीतर? देखली हम, लेकिन दीदी हम आइ के बाद अहाँके घर में काम नहीं करब। अच्छा, अहाँ टेंशन नहीं लिअ। हम जाइ छी। जाओ, अखन जाओ अहाँ, जाओ। बेकार में ओकरा अहाँ परेशान करै छी। कचरा वाला जाइ छलै हमरा लग बेचऽ आयल छलै ओ रास्ता में, तब छिनलियै ओकरा से हम। गे माय, गे माय गे, ओ बजर खसुआ पानी के बहाने घर में पैस गेलैया आ खाय ला कल के दियला जाले खाय ला लाबऽ गेलियै ताले हमर लैपटॉप लगे। हम अहाँके पहिले चेता देलियै यौ, अनजान आदमी से बचि कऽ रहू, भीतर नहि आबऽ दियौ, गेट बंद कऽ के राखू, तऽ अहाँके दिमागमे तऽ घुसै नहि यऽ, उल्टा पुल्टा काम करै छी अहाँ। ठीके कहै छी, बेसी माया ममता मोह अनजान आदमी के साथ नहीं देखाबऽ के चाही। हम देखबैत रहै छलियै, ताहिके परिणाम आइ ई भेल यऽ। ओ तऽ नीक काज कयने रहली जे घरके सामान घरमे चलि आयल। आइ दिन से हम अहाँके बात मानब, हमरे गलती अइ। आब लोड नहि भाव, चलू।